सबके लऽ कऽ हम उपस्थित छी अपन A M film production YouTube channel पर मे आओर हमर चैनल के देखऽ वाला तमाम दर्शक बंधु के हम पूरा टीम प्रणाम करै छी, नमस्कार करै छी। आओर दर्शक बंधु, आइ बहुत ही खुशी के बात अइ जाहिके कारण हम सब लाइव एलहुँ हन अहाँके बतायब। जल्दी जल्दी जुड़ू हमरा सबके लाइवसँ। पॉपी जी नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, और अहाँ सबके छठ, दिवाली, करवा चौथ के ढेर सारा शुभकामना। नीक से त्यौहार सब मनाओ। करवा चौथ भऽ गेलै, दिवाली भऽ गेलै, छठ भऽ गेलै, ई सब पाबनि बहुत नीक से मनाओ अहाँ सब। नमस्कार श्रोता बंधु, अपने लोकनि के गोर छू के प्रणाम कर रहल छी। अपने के आशीर्वाद से हमर जे है चैनल आगा बढ़ि रहल हन। अहिना चैनल के साथ अहाँ से अपने से बनल रहू। चैनल के सब्सक्राइब करू, शेयर करू और कमेंट में जे भी बात होते अपने सब लिखल करब ताकि हम सब ओकरा फॉलो करबै। और छठ पूजा, दिवाली, करवा चौथ और अन्य जे पर्व छै तकर ढेर सारा शुभकामना अपने सबके दऽ रहल छी। अहिना अपने सब नीक जकाँ पर्व मनाउ आ हमर वीडियो के देखल करू। नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी अहाँ सबके। सबसे पहिले अहाँ सबके दर्शक बंधु इएह कहब कि हमार चैनल के जनिता प्यार दुलार आशीर्वाद दऽ के आगे बढ़ेलिए हन, तनिता प्यार दुलार आशीर्वाद दैत रहियो, अनिता सब कलाकार के प्यार दुलार आशीर्वाद बनेने रहियो ताकि आगे बढ़ैत चले। आ छठि, दिवाली आ करवा चौथ के ढेर सारा शुभकामना से दऽ रहल छी, आ जे पाबनि तिहार बीच में छूटि जाय है कन ओहो के शुभकामना से दऽ रहल छी हम। नमस्कार, गोर छू कऽ अहाँ सबके गोर लागि रहल छी। एखन करवा चौथ, धनतेरस, दीपावली, छठि पर्व सबके अहाँ सबके ढेर शुभकामना अछि। और सब चैनल पर अहाँ सब बनल रहू और सब पर्व के हम सब अपना भरि तो कोशिश करब जे नीक नीक वीडियो बनाकर और अहाँ सबके आगू अहाँ सबके देखायब। लेकिन अगर वीडियो में की टूटी फूटी हेतै से अहाँ सब कमेंट में जरूर लिखम, जेकि आगे हम सब सुधारे के कोशिश करबै। और एखन आर अगर अहाँ सबके यह मन में जे एहि तरह के एहि पर्व पर वीडियो बनाबे के, तो एखने झट सन अहाँ सब कमेंट में लिखू, तुरंत हम सब जे छै से ओहि पर विचार करबै आ ओहि पर हम सब वीडियो बनेबै। एहिके लेल नमस्कार। दर्शक बंधु, अपने सब जतेक जुड़ि रहल छी सबसँ पहिले प्रणाम नमस्कार सब गोटे के। जल्दी जल्दी जुड़ू। अखन जुड़ि चुकल छथिन कृष्णा कुमार सुमन जी। भगवान करे कि आप सभी बहुत ऊपर तक बढ़े और आगे बढ़े। चलू, बहुत बहुत धन्यवाद। बबलू दास जी, क्या हाल है? बहुत बहुत बढ़िया, एकदम देख रहल छी सब गोटे हम सब छी। घनश्याम जी, घनश्याम जी नमस्कार प्रणाम। जते गोटे जुड़लू हन सब आदमी सब जल्दी जल्दी जुड़ू। आदित्य अमर जी, बोना लड़की है, केकरा ले लड़की देखलियै हन? बोना केकरा ले लड़की देखलियै हन? बोना लड़की के जरूरत नहीं छै। राहुल सिंह से रहाय जी, बहुत बहुत धन्यवाद। अपने जते गोटे जुड़ल छी। सरोज पंडित जी हाय, हाँ प्रणाम सरोज जी। नवका के ओ तऽ दर्शक बंधु, आइ हमसब जे लाइव अबैके तात्पर्य ई छलै कि अखन हमसब करवा चौथ, दिवाली, भैया दूज, धनतेरस, गोवर्धन पूजा और छठि के वीडियो हमसब बनाबऽ, बढ़िया बढ़िया वीडियो बनबै छी। और की लिखल के मैसेज कथी लिखलिए? विनोद कुमार भगत की हाल छै? बहुत बढ़िया अर्जुन जी, बहुत बढ़िया। तऽ हमर सबके आबैके ई छलै कि हमसब चाहै छी कि जे एहिबेर छठि पर्वके जे छै से गीतो हमसब बनाबी आओर छठि पर्वके नीक गीतके साथमे वीडियो बढ़िआँसँ पिक्चराइजेशन कऽ कऽ अपने लोगनके बीचमे आनी। तऽ हमर सबके छठि आओर दिवालीके दुनू चीजके चाहै छी कि बढ़िआँ गीत अहाँ सबके बीचमे एहिबेर पेश करू आओर गीतके साथमे नीक कहानी जे पूरा परिवार अपने सब देखबै तऽ सबके जे छै से आनन्द आयत घर पर मे। आओर इएह खुशखबरीके साथमे अहाँ सबके बीच हमसब एलहुँ हन जे एहिबेर हमसब छठिके गीत लऽ कऽ, दिवालीके गीत लऽ कऽ आओर बहुत बढ़िआँसँ ओकरा वीडियो बनायब कोनो ताकि नया अपने वीडियो लोगनके लऽ के अहाँ सबके नया बीच पेश वीडियो, करब। कियाकि सब बेर तऽ हर पर्व हर त्यौहारके हमसब बनबै छियै, लेकिन खास कऽ अपन मिथिलाञ्चल आ पूरे बिहारमे, मिथिलाञ्चल की पूरे बिहार यूपी सब सही जगह बात। छठि पर्व जे छै जहाँ महान तहाँ पर्व होइए। जहाँ तहाँ हर जगह होइ छै। अपन बिहार यूपी के देखैत देखैत आब तऽ ई बाहरो सबमे हुअ लगलै हँ। हँ जरूर। तऽ ई छठि महान पर्व के हमसब चाहै छी जे बढ़िआँ वीडियो अपने लोगनके बीचमे पेश करी, दिवालियोके वीडियो अपने लोगनके बीचमे पेश करी। आओर अपने सब बस चैनलसँ बनल रहू आओर आशीर्वाद प्यार दुलार एनाहिते कलाकार सबके दैत रहियौ। Abhishek AP creation, I love you Chuna Lal ji. I love you too too. नमस्कार। तऽ जल्दी जल्दी अपने सब जुड़ू आओर जे भी अपने के दिल में बात है, जे भी अपने के मन में बात, तऽ ओ सब जे छै से जे कलाकार सब छै तऽ हुनका पूछि से अपने सकै सब छी। पूछि सकै छी आओर हम मैसेज के थ्रू अपने लोगन के बात राखब हिनका समक्ष में। फोफी जी क्या हाल है? हम ठीक छी, अहाँ अपन सन्नाउल्लाह बताउ। अंसारी जी कहलखिन हन। ओ की कहलियै? हम ठीक छियै, हुनकर पुछलियै हन। ओ हुनकर पुछलियै हन। हाँ, अपनो हाल बताउ। केरल में गर्मी छै बुझाइया हमरा। नैनीताल हाँ। से सर्दी भेजो। हाँ विनोद कुमार, आप सबका कॉमेडी बहुत नीक लगै छै। नीक लगै छै तऽ अपने सब एकदम देखल करू। और एनाहिते प्यार दुलार दैत रहू ताकि हम सब आब आगा से तऽ आगा बढ़ू। नेटो में अहाँके दिक्कत नहि है, सुनलियै हन 5G launch भऽ गेलै हन, बुझलियौ। आब तऽ आओर धड़धड़ा कऽ चलत। और देखैत रहू बिना रुकावट के। ढोरबा जी एक झमकौआ वाला गीत गा दीजिए, बुझियौ। दियौ कहियौ। ढोरबा जी धैल लगतै। कनि एगो दऽ दियौ कनि झमकौआ जी। दियौ दियौ। चूना लाल का विवाह कब हो रहा है? हम लोग सब आदमी को भोज खाना है। बस बहुत जल्दी। देखियौ अहाँ भोज के लेल पहिले से पत्ता बिछा के सरकार बैस गेलै, पता लागल बियाह कऽ के कनिया लऽ कऽ घर चलि जेतै, अहाँ पत्ता बिछेने रहि जाउ। एगो कहावत में छै घर बसा नहीं लुटेरे पाले आ गए। कहियौ अखन बियाहो नहि भेल आ भोज खाय ला पहिले तेना छी। बियाह के छोड़ो के अली मतलब जी नहि भेटलै। शुभकामना है चूना लाल जी। जी बियाह हुआ दियौ तऽ शुभकामना देबै। मैसेज सर टू you ध्यान दो, मैसेज पे दर्शक लोग की मैसेज कर रहे हैं। जरूर जरूर अपने लोग मैसेज करियो और हेतै। फोफी जी एक आप गाना सुना दीजिए, कृष्णा सहनी जी। जरूर सब कलाकार सब गेता और अहाँ सबके जे भी फरमाइश हेतै पूरा कयल जेतै। बस सब आदमी जुड़ल जइयो जल्द जल्दी। मेरी भी कमेंट रीड कीजिए जरूर जरूर। You can don't please. हाँ जरूर जरूर अपने लिखू, जे लिखबै अपने अहाँके कमेंट पढ़बै हम। और खास कऽ वएह दुआरे हमसब लाइव आयल छी कि चुना अहाँ लाल सबसँ का बातचीत क्या हाल हो। है। कब कहाँ रहते कसली अपने सबके कनि हम सबके चुनाव पर ध्यान देना। पुरनका लोभर गंगा जी में कऽ दऽ विसर्जन, एक बार सुनाउ चाला चुना लाल जी। सुमन कुमार जी कहलखिन हन। पुरनका लोभर गंगा जी में कऽ दऽ विसर्जन। ओ तऽ भोजपुरी भेलै ने। नहि नहि, ओ जे अपना सब जे ओ गंगा कात में जे बनेल रहियै वीडियो, तऽ ओहि वीडियो के बारे में कहलखिन हन जे मतलब दू लाइन कनि गुनगुना दियौ, पुरनका लोभर गंगा जी में कऽ दऽ विसर्जन। गाइयो गाइयो। चल सिमरिया माई के करी हाथ दर्शन। हाँ हाँ चल सिमरिया माई के करी हाथ दर्शन। चलो तू गंगा माई के करी हाँ दर्शन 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 दर्शन। पुरनका लभर, पुरनका लभर गंगा जी में पुरनका लभर गंगा जी में कऽ दऽ विसर्जन। पुरनका लभर गंगा जी में कऽ दऽ विसर्जन। पुरनका लभर गंगा जी में कऽ दऽ विसर्जन। चल गंगा जी के कोली हो दर्शन। चल गंगा जी के कोली हो दर्शन। हाँ चल गंगा माई के कोली हो दर्शन। पुरनका लभर, पुरनका लभर गंगा जी में कऽ दऽ विसर्जन। पुरनका लभर गंगा जी में कऽ दऽ विसर्जन। कथी ले एहन एहन गीत गबाबै छी? हम सब चाहै छी बढ़िया बढ़िया गीत गाबू, अहाँ लवरे के विसर्जन करबा रहल छी यौ आब सरकार। शुरू में विसर्जन करवा देली। अखन शुरू केलियै ने अहाँ, विसर्जन पहिले कऽ देलियै। विसर्जन ना पहिले ना करवा विसर्जन देली। लास्ट में हेबाक चाही। अखन तऽ शुरुआते भेलै हन यौ सरकार। अहाँ पहिले विसर्जन करवा देली। पहिले विसर्जन करा देली। अच्छा तऽ सबसँ पहिले अखन जे छठि के दीपावली के समय छै तऽ छठि के दूगो लाइन गुनगुना दियौ कनि कनि अपने ललमुनिया जी गुनगुना दियौ कनि। केलबा के पात पर उगेला सूरज वाला जाके झुके, हे करेली छठ बरतिया की हुनके लागी, हे करेली छठ बरतिया के हुनके लागी। नारियर के पात पर उगेला सूरज वाला जाके झुके, ओहो। खेला जाके झुके, हे दास जी कहलखिन फूफी जी के बियाह भऽ गेलन हन। जा जा। आप कथी कहिए हम? तो अहीं ने कहबै मतलब बियाह भऽ कहबै गेलन। ना होय कते ना। बार हुनका सबके कहने छी कि अभी तक नहि भेल छै। तऽ उएह पूछि रहल छथिन केहन बर करबै। अच्छा। हँ हँ हँ। से कहाँ पुछलखिन हँ? ए, ओहिमे खाली लिखलखिन। पुछलखिन हँ बियाह भऽ गेल छै तऽ आब नहि भेल छै। ओ पूछो पूछि सकै छथिन ना। अच्छा। हँ तऽ अति सुंदर लागल सर जी अहाँ सबके प्रोग्राम जी। जरूर जरूर, अपने सब फरमाइश करबै तऽ जरूर, जेनाहितो टुटलो फुटलो जे छै कहै छै नहि सोच तऽ टुटलो हेबे करतै, टेरो मेरो होबे करतै। एकटा झमकौआ गीत भाईजान। हाँ चुनालाल जी एक बार बोल दीजिए खेल नहीं खेलाओ, खेल नहीं खेलाओ, खेल नहीं खेलाओ। अरे, खेल खेलाइ छी यौ। डॉक्टर डॉक्टर साहब कहि रहल छथुन जे एक बेर कनि बालि दे, लेकिन खेल नहीं खेलाओ वाला डायलॉग जे छै से कनि बाजि दियौ, कनि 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 बाजि दियौ कनि। गे गे खेल खेलाइ छै गे, खेल नहीं खेला, खेल नहीं खेला, खेल नहीं खेला गे, सब जाने छौ तोरा बारे में। कथी? ए क्या क्या गो छड़ा के रखने छथिन। जुमा जुमा एको लाइन पर लागल रहल, लाइन पर खेल खेलाइ छै। नहि नहि, एको नहीं गे खेल नहीं खेला, खेल नहीं खेला। केना के अहाँके कहू? एगो एहन फरमाइश कि नाच नाच गे पतर की जवानी जिंदाबाद। की बात छै यौ? एकर फरमाइश बड आबि रहल छै। गाना सुना दीजिए। नाच नाच गे पतर की। नाच नाच गे। कनि डांस कऽ कऽ, कनि डांस कऽ कऽ, कनि चुनालाल जी इम्हर आबि जाउ। कनि कुर्सी पीछा करियौ, पीछे बैक करियौ तऽ कनि लाल मुनिया के कनि जे छै अहाँ ढोरबा के पूरा झमकि कऽ लाइव मे कनि एकदम कनि दिखा दियौ। हाय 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 हाय। कनि पीछा कुर्सी लाउ तऽ। जा। चलू इएह सब बजि जेतै। बहुते दूर भऽ गेलै। जोगार टेक्नोलॉजी से कनि बते आ फरमाइश कलखिन हँ तऽ कनि नीक से बजा दियौ अपने। एहिसँ बजतै? कुर्सी पर बजतै? हमरा बंधु के हम जे है जुड़िए में जे है। कुर्सी के पास। हाय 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 हाय, मुड़ी कटा रहा है। कनि पीछा हो जाओ, कनि और हल्का पाछा जइयौ। हल्का पीछे, हल्का पीछे। रुको। बस बस। अब बस। आयो। हाँ कनि लाइव में देखा हौ लगा दुनिया जी था तुम साथे है एकदम सामने। नाच नाच गे ए जियो हो जिया। नाच नाच गे पत्थर की जवानी जिंदाबाद। ओए होए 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 होए। गजा। कनि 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 इम्हरो इम्हरो दे दियौ। आहा। कनि जइयो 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 जइयो। आगे पॉपी जी। कोनो बात नहि। यो एकदम हर हेबे बोल जेतै करतै। तऽ कोइ बात आ ओ हवा बनिए जेतै कनि तऽ कोनो दिक्कत नहि छै। आउ। उनके नहि पाछू शर्माउ। लागतै। आ या या। कनि जइयो जइयो बोले जइयो। दी पूरा पठिया दोनों। जा दियौ जा दियौ जा दियौ, कनि दुनू बगल से रहतै। गे नाच नाच गे पत्थर की ओ हो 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 जवानी जिंदाबाद। ओ हो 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 हो। गे अखनो बुढ़हारी में गे पौधा बउआ मार, अखनो बुढ़हारी में गे पौधा बउआ मार। नाच नाच गे, नाच नाच गे पत्थर की तोर जवानी जिंदाबाद, अखनो बुढ़हारी में कऽ देते आबाद, अखनो बुढ़हारी में गे पौधा बउआ मार। नाच नाच गे, हाय हाय हाय। नाच नाच के पत्थर की तोर जवानी जिंदाबाद, नाच नाच के पत्थर की तोर जवानी जिंदाबाद, अखनो बुढ़हारी में कऽ देतोंगे आबाद, अखनो बुढ़हारी में कऽ देतोंगे आबाद। सरकार अहाँ सबके लेल देख लियौ, हम सब हर तरह के चाहे छी जे अहाँ सब कतेक हंसी, कतेक अहाँ सब मतलब एंजॉय लिअ। लाइव एलहुँ हन हमसब तऽ ओहिके लेल हमसब जे छै से हर तरहके कोशिश करै छी जे अपने सब चुन्ना लाल आम आम चोर है, आम चोर वाला तऽ वीडियो कहिया ने चलि गेलै, कमाल कऽ देलियै आम ढोरबा। खा के आठियो फेंक देलियै, आठियो में से गाछ गाछ निकलि गेलै। आब हम की कहै सब छी? 1800 वीडियो देखै छी। जरूर आठहर जरूर से। नमस्कार आठहर वासी के, समस्त ग्रामवासी के। हम सब जे है एम फ्री प्रोडक्शन के कलाकार तहे तहे दिल से शुक्रिया अदा करै छी कि अहिना हमर वीडियो के देखल करू, लाइक और शेयर कमेंट सबटा करल करू और चैनल के सब्सक्राइब सेहो करल। चैनल के सब्सक्राइब जते करना गोटे नहि भूलब। जुड़लो हन सब गोटे के बेर बेर हमसब प्रणाम करै छी। हमरा सबसँ अगर कोनो प्रकार के त्रुटि है तऽ क्षमा करब और हमर सबके जतेक चैनल अइ सबके सबसँ पहिले सब्सक्राइब कऽ लिअ, कियाकि सब पर में नया नया वीडियो हर रोज दै छियै। जी। ए एम फिल्म प्रोडक्शन अपने सब तऽ अखन देखे रहल छी। साथमे हमर सबके जे अन्य चैनल छै Maithili drama company Jio Mithila comedy Mithila comedy centre Dhorba express Dhorba blogging channel Chunalal blog channel आओर एहिके बाद नवका जे चैनल हमर सबके छै मिथिला कॉमेडी घर आओर नमस्ते मिथिला ई जे छै से ई नवका चैनल सबके सब्सक्राइब कऽ लिअ सब पर बढ़िया बढ़िया हमसब छठि के दिवाली के पारिवारिक हंस मनोरंजन पूरा एकदम जे छै से सामाजिक पारिवारिक वीडियो हमसब बनबै छी और पूरा परिवार के साथ माता बहन के साथ में अपने सब घर बैस के देखे छी अहाँ अगर सबके कतौ यही लगे अपील अगर करब जे त्रुटि अहाँ तऽ सब जरूर सब कहब मिलके ये सब चैनल पर बनल रहू अहाँ सब। डॉक्टर सुधाकर कुमार दीपक जी कथी लिखने छै दीपक जी जैसा डायरेक्टर सभी एक्टर को मिले तो बहुत अपने मन लगता है आपको देखकर दीपक जी जिंदाबाद बहुत बहुत धन्यवाद प्रणाम बस छोट मोट हमसब कोशिश करै छी आओर चाहै छी जे सब गोटे मिल कऽ सब आदमी मेहनत करै छथिन आओर सब आदमी मिल कऽ एक नया प्रोजेक्ट नीक प्रोजेक्ट बनै छै आओर अपने सबके बीचमे पेश करै छी अगर कतौ कोनो अगर त्रुटि हेतै तऽ बतायल करू जे एना नहि एना बनाउ हमसब जरूर सुधारऽके कोशिश करबै चूना लाल जी का घर कहाँ है चूना लाल जी दरभंगे के छथि अपन जते आदमी छी सब मिथिलांचले के छी आ इहो मिथिले के छथि लेकिन ई नेपाल के छथि हे हँ इंडिया क्रॉस है एकर लेकिन बॉर्डर पार बाबा हो हमरो चाही वो है चूना लाल को बोलिए सुना देने के लिए बुझी कथी चाहिए कथी चाही अहाँके बाबू यो हमरा चाही वो है कनी बाबू छथुन आई छै कनी और पीछे घसै के एक बार कनी भाव में दियौ और आ चाही- चाही उहे तऽ दुनू बगल छै जे जे चाही तऽ उ कनी और पीछा डांस कऽ के कनी गाबि दियौ पूरा एकदम बढ़िया से गाबि दियौ तऽ चुनालाल जी फरमाइश अबै आ हम सब पूरा नहि करियै ना भऽ नहि सकै छै पूरा दियौ अरे रुकू पूरा रुकू रुकू गाना रुकू रुकू है पूरा मुंह देखाबऽ दियौ पूरा हाँ ठीक सीधा ठाढ़ हो सीधा ठाढ़ हो नहीं हो ठाढ़ हो आउ बाबूजी हाँ ठाढ़ हो चलू ठीक है हम्म हम्म चलियो गाओ तो यो चुनालाल जी कने और पीछा दियो चुनालाल जी पूरा एकदम शरीर देखा दियो हाँ ठीक आ हम ई पीटऽ लेल चौकी पीटऽ लेल तैयारे छी चौकिए पीट कऽ बजायल जेतै बाबू हाँ रे बौआ बाबू हमरा उहे चाही रे की चाही रे की चाही तोरा तोरा सबटा बात खोल के हम बतैया जा रे धिया पुता लाड़ू ला कने है बिस्कुट ला कने है ना तऽ बाबू के कह दे तब ना खरीद के देतै हमरा नहीं चाही लाड़ू आ बिस्कुट तऽ तोरा चाही की से खोल के कह ना ले सुन ले अरे पूरा लगन अब बीतला चाहिए जे हो हमारा सुखला चाहिए पूरा लगन अब बीतला चाहिए जे हो हमारा सुखला चाहिए रत रत भर नहीं नींदो हुआ नींदो हुआ नींदो हुआ बाबू हो हमारा चाहिए है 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 बाप रे बाप अब जाके बात बुझलियै हम छाड़ा के मटर पनीर के सब्जी देख लेलिए चूना लाल जी के में दू दू गो चाही चूना लाल जी कहि रहल छथिन बाबू यो हमरा चाही उहे आब और कोन एक- कलकतिया चाही कि मालदह के बेचारा अपने बसता हम्म तऽ दर्शक बंधु जते अपने गोटे सब जुड़ि रहलियन बहुत बढ़िया एनाहिते जुड़ू और अपन अपन दिल के बात कहू हम मिथिला में रहे ढोरबा जी को बोलिए सुना देने के लिए आयो सरकार कनी कनी कमेंट जे छै से जे जे अबै छै हुनको सबके कनी पढ़ल जाय और गीत नाद तऽ हेबे करते बीच बीच में हम मिथिले में रहब वाला गाना कहलखिन अच्छा ढोरबा और चुनालाल बेस्ट हैं जी बहुत बढ़िया एक्टिंग छन फोफी कहाँ से है फोफी जी जी हम नेपाल से छी अपन इंडिया क्रॉस कयल है कन बॉर्डर हाँ, हाँ। लेकिन हम दोसर आया अपना किशोरी जी के ओहो हाय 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 आ टहला बजेबैयो हम मिथिल में रहबै अपना किशोरी जी के चहला बजेबैयो हम मिठल में रहबै ओहो आ हमरा ना चाही सुखया राम यो हम जय हो मिथिला धाम की जय हो, जानकी माता की जय हो, राजा जनक जी की जय हो। दर्शक बंधु अपने सब जल्दी जल्दी जुड़ू और जे भी मन में बात है जरूर कमेंट के माध्यम से अहाँ सब लिखू और कमेंट के तरह हमहूँ सब जवाब देब। दरभंगा में कतऽ सब आदमी लिखै छथिन बेर बेर उएह कि कि जे कहाँ से छथिन कहाँ से, सब बात के एक एक बात बुझि लियौ कि हम सब मिथिला मैथिली के छी और मिथिला मिथिलांचले के छी और मिथिलांचले में हमर सबके घर अइ। कहै नहि छै जे दिल्ली बम्बई आ आसाम चाहे कतहु रहू, अपन मिथिला मैथिली के अपन जे पहचान अइ, अपन जे संस्कार यऽ ओकरा जिन्दाबाद राखू, ओकरा जे छै से ओकरा बचा कऽ राखू, ओ कखनो नहि ओकरा जे छै से बिसरू। अपन जे भाषा यऽ उएह बाजू। ओ की कहै छै एगो कोन छलै हन यौ, कान पकड़ि कऽ ऐंठली, कोन वाला छै जे नहि बाजय मैथिली कान पकड़ि कऽ ऐंठली। एगो बूढ़ एगो बुढ़वा के जाके एगो छौड़ा कहलकै, हँ के बाबा काहे को बीच में खड़ा है? कहलकै काहे को वाला मारो धैल था पर दांते निकालि देबो सीधा हम। हाँ हाँ जे नहि बाजय मैथिली ओकरा कान पकड़ि कऽ ऐंठली, कान पकड़ि कऽ अरे काहे को किया बाजला मैथिली में बाजने। दू बेर चाटा तऽ मारबै। सबसँ सुन्दर भाषा अपन मिथिला मैथिली भाषा अइ। मिथिला मैथिली भाषा सनके स्वीट भाषा कोनो नहि यऽ और अपन मैथिली भाषा आठवीं सूची में भी आबि गेल यऽ, लेकिन अखन तक भोजपुरी एते बड़का आगे गेलाके बावजूद भी अखन तक ओकर कोनो स्थान नहि छै। और मिथिला राज्यके लेल भी बेर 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 अखन आंदोलन पर आंदोलन चलि रहल यऽ और भगवान भगवती करती तऽ आबै वाला समय में अपना मिथिला राज्य अगर भऽ गेलै अलग ताहिके बाद तऽ बुझियौ जय जय भऽ तैयो जेतै। लागल छै ने ओ जे हर आदमी के जे छै से काम रोजगार हर चीज अपना ओतऽ जे छै से बनि जेतै। हँ तऽ दर्शक बंधु हमसब छठिके बढ़िआँ बढ़िआँ वीडियो हमर सबके एतै, दिवालीके एतै, धनतेरसके एतै और अहाँ सब चैनल जतेक चैनल अइ हमर सबके सब्सक्राइब कऽ लिअ और सब पर अहाँ सब बनल रहब ताकि एको गो वीडियो मिस करबै तऽ नहि जानि कोन वीडियो हमर सबके अहाँ सब मिस कऽ जेबै और अहाँ सबके देखऽके नहि मिलत। ताहि दुआरे सब चैनलके सब्सक्राइब कऽ लियौ आओर सब पर मे नया नया वीडियो हमसब हर दिन बना बना कऽ दैत रहबै। तऽ एगो जे छै से छठिके कनि दू लाइन कोनो जे छै नहि, करवा चौथ जे छै, करवा चौथ छै सबसँ पहिले, करवा चौथ यानी परसू 13 तारीख के छै आ करवा चौथ के वीडियो आइयो हमसब जे छै से रिलीज केलहुँ हन। हँ करवा चौथ के लगातार वीडियो हमसब जे छै से रिलीज केलहुँ कऽ रहल छी अखन। अहाँ सबके केहन लागल सेहो अपने सब लिखू। ए कनि जे छै करवा चौथ के एगो गाना कनि दू चारि लाइन गाबि दियौ कनि। चारि लाइन करवा चौथ के? हँ हँ। अच्छा गइयौ। कहू तऽ अब अथी वाला। रमुनिया ले गाइए। गाओ गाओ सखी मंगल गीत की आज करवा चौथ है, गाओ गाओ सखी मंगल गीत की आज करवा चौथ है, बर मांगो अमर हो सुहाग, बर मांगो अमर हो सुहाग, खुल जाए अपने भाग, कम हो ना पिया जी के पीत की आज करवा चौथ है, गाओ गाओ सखी मंगल गीत की आज करवा चौथ है, बर मांगो अमर हो सुहाग, खुल जाए अपने भाग, कम हो ना पिया जी के पीत की आज करवा चौथ है, गाओ गाओ सखी मंगल गीत की आज करवा चौथ है, गाओ गाओ सखी मंगल गीत की आज करवा चौथ है। बस जे आबै छलै से गा लेलियै। आप आपका वीडियो बहुत जल्दी आपका वीडियो आ जाता है और हर तरह का कथी लिखल है कथी लिखने छलखिन, चूनापुर गाँव कथी लिखने छलियै आप लोग हमको अपने ट्यूशन पर चूनापुर गाँव ये रे ललमुनिया को बोलिए गाने के लिए, ललमुनिया जी के एगो गाना जे छै से गाबि दियौ चूनापुर। चूनापुर चूनापुर तऽ चूना लाल से खत्म भऽ जाइ चूनापुर पर। हम सब परिवार अहाँके प्रोग्राम, सुमन कुमार जी हम सब परिवार अहाँ सबके प्रोग्राम देखै छी जरूर जरूर। ढोलबा जी चुनालाल जी फोफी जी को बोलिए थोड़ा ईशान देव का, ईशान देव का नाम बोलने के लिए, ईशान देव जी के कनि नाम ले लियौ अपने सब। ईशान देव जी। एना एक गोटे कोनो अथी बजलियै। ईशान देव ईशान जी, देव बहुत जी। बहुत धन्यवाद अपने के। बहुत अपने बहुत चैनल धन्यवाद। पर में जुड़ल रहू और एनाहिते पूरा परिवार के साथ देखू और आगे से आगे वीडियो के बनाऊ। अहाँ सब हमर सबके परिवार छी और अहाँ सब अगर नहि वीडियो के आगे प्रमोट करबै तऽ कोना जेतै हमर सबके वीडियो आगे? अगर अहाँ सब हमरा सबके वीडियो के प्यार दुलार नहि देबै तऽ फिर से हमरा सबके हौसला कनि एगो केना ललमुनिया जी, हाँ। कनि अहाँ गाबि दियौ। उजेरल घर ओहो, मैया एतऽ कहै छथिन सब काली माँ के छियनि। झमकौआ एगो गीत झमकौआ कहि रहल छथिन तऽ घर अहाँ जे छै राति कऽ अथी कऽ रहल छी। काली माँ के गीत छै। बबलू कुमार दीपक भैया बहुत अच्छा, बहुत बहुत धन्यवाद बबलू जी। मिलिएगा ढोलवा जी सम कथी छै स्मूथ ए1। दीपक दीवाना जी मिलियन 1.84 हो गेल। ठीक छै जी। बस व्यूवर एनाहिते अहाँ सब बढ़ैयौ जे आगा से आगा और मिलियन में मिलियन पार होय। ललमुनिया जी गाना गाइए ना। सामा खेल गेली हो भैया की काने भैया तेरा टोल। सामा खेला गेलियै हो बहिनी की काने भैया तेरा टोल। पायल हेराए गेल हो भैया की डालबा लए गेलै चोर। बाला बहराए गेल हो बहिनी की डालबा लाए गेल चोर। एक मुट्ठी खारही गई बहिनी की झारी करब गई जोत। एक मुट्ठी खारही गे बहिनी की झारी करब गई जोत। ओही जोत गई बहिनी पकड़ाए जैतै साला चोर। ओही जोत गे बहिनी पकड़ाए जतै साला चोर। रेशम के डोरिया गई बहिनी के पानी में रहिबै साले चोर। रेशम के डोरिया गे बहिनी की पानी रे साले चोर। एक पैना मारल हो भैया नयनवा झरै हो लोर। एक पैना मारल है भैया नयनवा झरै है लोर। दोसर पैना मारल हो भैया की छातिया फाटै हो भोर। दोसर पैना मारल है भैया की छातिया फाटै है मोर। तेसर पैना मारल हो भैया बहिनोइया दिया साला चोर। अरे तेसर पैना मारल मारल हो भैया बहिनोइया साला भेल चोर। किया तऽ हुनकर बहिनोइये रहन जे डाला चोरा के लऽ गेलन तऽ ओ तऽ मारै छै। जब भाय मारऽ लगै छै तऽ बहिन के तऽ छाती फटबे करतै ने। के चलो रहै बहुत बहिनोइ? बहुत बढ़िया, बहुत सुंदर, बहुत सुंदर। और वाह। एतेक सुंदर ई गीत समा के गेलै तहन कि मन गद गद भऽ गेल। देखियौ ए, दुर्गा पूजा खत्म होइ छै और दिवाली छठि के चारू बगल जे छै से माहौल धीरे धीरे बनऽ लागै छै। जखने छठि के धुन शुरू होइ छै, ना ना रे ना रे ना रे ना रे ना ना रे ना रे ना ना, जखने गीत के धुन बजऽ लगै छै तऽ मन खुश भऽ जाइ छै, आत्मा जेना बुझाइ छै हँ आइये छठि छै। अच्छा, कतबो अखन जे नया नया गीत अबैया ओ अहाँके गीत मे किछु टेस्ट नहि, लेकिन ई सब धुन आ ई सब तरह के गीत जे छै जखन बजै छै जहिया भी तऽ लगै छै जेना छठि पुरान आइये पुरान छै, गीत के धुन। मनमुग्ध भऽ जाइ छै। और छठि के सामा के धीरे धीरे गीत बजऽ लगैया और माहौल जेना मौसमे चेंज भऽ जाइ छै। तऽ इएह मे सामा के गीत जे सुनेलखिन हन बहुत बढ़िया लागल। आब किछु कमेंट सब पढ़ि लेल जाय। फूफी जी पहले छठी मैया के गीत कथी के छलै हन? ओ फोफी जी छठि मैया के गीत गबै लए। रौनक राय जी, सैया लैका नियन सूत जाला कोरा में। बुझियौ। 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 आओर एक आदमी लिखलखिन हन सुमन जी के प्यार में धोखा वाला वीडियो बनाओ किया धोखा अहाँके मिल गेल हन की धोखा वाला एगो गीत गायल जाय की हाँ हाँ दियौ ने, हाँ दियौ। जे कि हुनका जे छै कोन मन के तलस तसल्ली मतलब मिल जेतनि। मन के कनि जे छै से तसल्ली आह मिल मिलतै जेतनि हुनका, हाँ नहि? तसल्ली सुकून मिलतै हुनका अगर धोखा मिलल होतै तऽ आ ढब ढब गिरै खिसालो आ ढब ढब गिरै खिसालो दीवाना तोहर मरि जेतो गे ढब ढब गिरै खिसालो ओ ढब ढब गिरै किसानोर दीवाना तोहर मरि जेतो गे दीवाना तोहर मरि जेतो गे कते भऽ गेला आय हाय हाय कते भऽ गेल गोरी कठोर ओ कते भऽ गेल गोरी कठोर दीवाना तोहर मरि जेतो गे दीवाना तोहर मरि जेतो गे दीवाना तोहर मरि जेतो गे ढब ढब गिराय सालोर हो ढब ढब गिराय सालोर दीवाना तोहर मरि जेतो गे दीवाना तोहर मरि जेतो गे कते भऽ गेलै आय कते भऽ गेलै गोरी कठोर दीवाना तोहर मरि जेतो गे दीवाना तोहर मरि जेतो गे दीवाना कहियो मरि जेतो गे दीवाना कहियो मरि जेतो गे जा जा किया किया कहि रहल छी भावुक भऽ गेलै एक पौआ एक पौआ किया कहि नहि नहि कहनु नहि की कहनु करबै अहिना होय आँसू नहि गिर रहल एक ओ, पौआ इम्हर इम्हर एगो कमेंट एलै ताहि पर हम गाबि देलियै अहाँ किया कोनो लगलियै बुझाइ अहाँके बचपन के प्यार बचपन में मिलल हन की अहिना अपनो सब बीमार भऽ जायब एहि के चक्कर में फंसब तऽ हमरा से दिल लगा ले गे जुल्फी वाली रनिया कनि गाबि दियौ बुझियौ फरमाइशो अहाँ सब कऽ रहल छी तेहन तेहन आइ बुझा रहल यऽ अहाँ सब बरसात करवाइए देबै बुझाइए हमरा से दिल लगा ले आहा बहुत बढ़िया गे जुल्फी वाली रानिया ये हमरा से दिल लगा ले गे जुल्फी वाली रानिया हमरा से दिल लगा ले गे जुल्फी वाली रानिया हमरा से दिल लगा ले अरे हमरा से दिल लगा ले लगा ले लगा ले लगा ले हाय जुल्फी वाली रनिया अरे हमरा से दिल लगा ले गे जुल्फी वाली रानिया हमरा से दिल लगा ले गे जुल्फी वाली रानिया हमरा से दिल लगा ले वाह केना बुझाय बेटा के खेला रहल आ इएह पर ओ गाना चलै छै ने हसैया लड़का नियन सूत जाला कोरा में हाय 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 आब आब देख लियौ आब एहिमे पता लगै छै के हीरो छै आ के हीरोइन छै ई जे बौआ छलखिन ई सैया बनि गेलखिन बुझलियै आब देख लियौ बौआ बच्चा केना सुति रहल छै आ उएह पर हुनका किया रहल छै आ उएह किकिया रहल छै ओ सैया लइका नियन सूत जाला कोरा में हाय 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 ओ सैया लइका नियन सूत जाला कोरा में दिया के अजोरा में ना ओ सैया लइका नियन सूत जाला कोरा में दिया के अजोरा में ना अरे क्या करते थे साजना तुम हमसे दूर रह के क्या करते थे साजना हमसब हर तरह के इंटरटेनमेंट जेहन जेहन फरमाइश अबैया अपने लोगन के और हमसब चाहै छी जे 2 लाइन 4 लाइन, कियाकि भरि दिन काज केलाके बाद दिल और दिमाग बिल्कुल तरहसँ थकावट थकि जाइ छै और ओहि रिलैक्स होइके लेल, रिफ्रेश होइके लेल किछु ने किछु मौज आ मस्ती चाही। और हर आदमी सबके कहै छै जैसा संगत वैसा रंगत, तऽ मतलब संगतिके हिसाबसँ होइ छै। हमर सबके जे कलाकारके कलाकारीके जे संगति छै, ओहि संगतिमे जखन हमसब बैठलहुँ तऽ हमसब रिफ्रेश केना हेबै? जेना शराबी शराबखानामे जाकऽ आओर ओतऽ जाकऽ पीलाके बाद रिफ्रेश होइ छै, ओनाहिते जखन हमसब कलाकार बैसै छी तऽ एनाहिते हँसी मजाक आओर एनाहिते हमसब रिफ्रेश होइ छी, ताकि सुबह फेरसँ नया प्रोजेक्ट नया चीज हमसब बनाबी आओर अपने लोगनके बीचमे दी। तऽ की लिखलखिन हँ, मंगरुआ कहाँ जाइ हो, कहाँ जाइ हो, की लिखलियै ई चुना लाल जी, चुना लाल जी और मंगरुआ कहाँ छै, ओ कहाँ नहीं मंगरुआ अभी तक बताइए दीपक जी। चुल्हाई जी और मंगरुआ, ओ चुल्हाई जी और मंगरुआ कहाँ छै अभी तक पता नहीं। देखियौ कलाकार जतेक छथिन, काल्हि जेना हमसब मैथिली ड्रामा पर आयल छलहुँ, चुनालाल जी नहि छलथि हन, आइ जेना अखन छी तऽ ओ छै। तऽ कलाकारके जे टीम छै ओहिमे सब आदमी कहीं ना कहीं काममे इन्वॉल्व रहै छथिन। जे आदमी हमरा सबके पास रहै छै तऽ हुनका लऽ कऽ हमसब लाइव अबै छी, आओर बहुत किछु गोटे छथि जे व्यस्त रहै छथि काजमे, जिनका हमसब नहि आनि पाबै छी, जकरा बारेमे अहाँ सब लिखैत रहै छी। 16 बरस की उम्र को बाली को कथी लिखल छलै, 16 बरस की सलाम वाला, कनिक सलाम कऽ दियौ यौ। शुरू करियौ। अभिषेक एपी के न्यू सैमसंग मोबाइल कहाँ गेलियो दीपक जी? की कहू सरकार, ओकरा जे छै से फ्रिज में दऽ देलियै हन ठंडा होइ ले, बड गरमा जाइ छै हमर मोबाइल जे छै से टेम्परेचर हाई। ओकरा हार्ट के बीमारी छै। ओकरा फ्रिज में के धऽ देलहुँ मोबाइल के। गुस्सा ज्यादा आबै तिया द्वारा हाई भऽ जाइ है। विशाल गौरव जी हमरा हाउ चाही, कथी यौ सरकार? बुझियौ केहन केहन गीत कहै छियै यौ। अखनी तऽ ओ वाला कहलियै। 16 बरस की 16 बरस की बाली उम्र को सना, प्यार तेरी पहली नजर को सना, सना प्यार तेरी पहली नजर को सलाम। 16 बरस की बाली उम्र को सलाम, प्यार तेरी पहली नजर को सलाम, प्यार तेरी पहली नजर को सलाम, सलाम ए प्यार तेरी पहली नजर को सलाम। दुनिया में सबसे पहले दिलबर को सलाम। ओ हो हो, वाह, बहुत बढ़िया। दुनिया में सबसे पहले दिलबर को सलाम। दिल से उतरने वाली हुस्न में दहो सलाम, ना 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 को सलाम, प्यार तेरी पहली नजर को सलाम, ऐ प्यार प्यार तेरी पहली नजर को सलाम। टूटल फूटल गीत की दे दे सलाम कयल जाय, हमरा सबके गबैये नहि आयल गाना। और हमसब जेनाहिते भेल अपने लोगनके सुनेलहुँ। चुनापुर गाँव गेलियै कि क्या मत, मतलब अहाँ की लिखै छियै कमेंट तखन से समझ नहि आबि रहल यऽ। चुनापुर गाँव झिझिया कथी लिखलियै? झिझिया वाला छै की? चूनालाल का उम्र कितना है, ललमुनिया का उम्र कितना है, दोनों में थोड़ा बताइए। बुझिए दुनू आदमी ठाढ़ भऽ जाइ छथिन हैया मे। कनि चूनालाल जी हैया छथिन आ ललमुनिया जी हैया छथिन, दुनू आदमी कनि बता दियौ कते कते अपन उम्र यऽ जे छै से। हमर चूनालाल जी अहाँ सब अपने अंदाजा लगैयौ सब्सक्राइबर बाबू, दर्शक बंधु, जे हमरा दोनों के कते उम्र छै। बुझियौ किया तऽ हमरा सबके आधारे कार्ड जे छै से खो गेल छै, तऽ कोना पता नहीं हो, हमर रियल के 22 साल। हिनकर 22 साल उम्र भेलन आओर इएह 22 सालमे बेटा चाचा बाबा दादा आओर बेलचट्टी दादी सब बनै छथिन यानी 22 सालके उमरमे अखन कलासँ अपन कलासँ अहाँ सबके दिल परमे अखन जीत लेला आओर चुनालाल नामसँ प्रसिद्ध भेला अपन मिथिलामे 22 सालके उमरमे अपन छवि अहाँ सबके बीचमे बना कऽ छथि आओर ललमुनिया जी हैया छथिन इहो अपन कलासँ अपने लोगन के परिचय कऽ लेला कते उमर खास भेलै उमर नहि छै 25 चढ़बे केलै केकर नहि ललमुनिया जी अपने कथी ललमुनिया जी कते उमर यऽ अपन कतेक उमर है कहि दे कहि हमर 30 35 के अंदर है 30 35 के उम्र में हर तरह के दे यो सरकार हँसाइ किया अपना दैया? गान बेचारे वृद्धा से उठा रहल है अच्छा एगो बात समझ नहीं आयल कि कोनो औरत के अगर उम्र पूछि दियौ तऽ ओहि समय एक्सप्रेशन जे देखबै से नहीं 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 हमरा सब कुछ हम सही से बता देब कतेक उम्र है अपने हमर देखै छी अहाँके कतेक उम्र भेल हमर 22 पूरा भऽ कऽ 23 चलि रहल है तऽ अहाँ और चुना लाल जी एके अथी के छियै 23 चलि रहल है हमर तऽ अहाँ दुनू एके नहीं तुरिया है छियै नहीं है आप विश्वास करू आधार आधार अच्छा एगो बात ई नहि पता लगै छै कि मतलब अपन उमर छुपेला से की होइ छै आब ई कहि रहल छथिन 22 साल के छी आब ई कहियो हम सोचै छलियै तेइस अठारह मतलब हम तेइस लास्ट ये। हम सोचै छलियै 18 साल के छी, 2 साल बढ़ा देलकै 4 साल बाद हमर 23 लास्ट के महीना चलि रहल ये कॉपी म्यूजिक कहलखिन 65 बरस हो गया है उनका के कहलकै इनका तऽ कहलखिन 65 बरस भऽ हाँ, गेलै कहलियै बुझ से। केहन बात कऽ रहल छी आइयो यौ 35 सरकार के दुगुना कऽ देलियै अहाँ। वृद्धा पेंशन हिनकर होइ छै ने। हिनकर 30 35 उम्र छनि और भाभी के माँ के हीरो के मास्टर चाबी छथिन हर रोल में हो जाइ छथिन। बुझियौ आइयो एहन जे फेसियल के अहाँ कहि रहलियै 60 रुपया पड़ि गेल। ठीके ने कहि रहल छथिन कोनो गलती नहीं हाँ चुना लाल का सॉन्ग हम फोटो खिंचावल छोड़ देब कौन छले गाना यौ? तोरा संगे घिचावल फोटो फाड़ दे वएह चुना हाँ कने गाबि दियौ जाइए। आ ध्यान पड़े हाँ, दियौ हुनका कोन गाना छलै यौ फोटो खिंचावल नहीं यौ। कोन छै गाना कोनो होते तोरा संगे तोहरा संगे खिचावल फोटो फाड़ दे नहीं किया ओ तोहरा संगे चल में खिचावल पूरा चल में फोटो फाड़ दे अच्छा ओ जहिया आई बारात ता डोली में गोली मार दे देखियौ एना दुनू ओ पर लिया। जहिया आई बारात त डोली में गोली मार दे विशाल गौरव जी फोपी और ललमुनिया जी के प्रणाम जी विशाल जी बहुत बहुत धन्यवाद बहुत बहुत धन्यवाद ढोरबा जी को लव स्टोरी वाला वीडियो बनवाइए लव स्टोरी वाला में ई दाढ़ी अखन बढ़ि रहल छै बुझलियै दाढ़ी बढ़त यौ तऽ लव स्टोरिये हेतै अखन छठि दिवाली सबके बने दियौ अखनी विध विवाह वाला आप सब लोग आज क्या क्या खाए हैं क्या हाँ आप सब लोग आज क्या क्या खाए हैं हाँ सब क्या क्या खाए हैं अब हम लोग आप खाएंगे आप आप लोग आज क्या क्या खाए हैं हाँ। हम सब के लिए भात दाल दाल, तरकारी तरकारी। पापड़ तिलौरी आलू के भुजिया और आलू के चोखा मटर पनीर बस। चिकन चिल्ली नहीं नहीं हाँ। नहीं नाश्ता में सब। आ सर तरल भुरजल वाला चीज सब से हम दूर रहे छी ई सब खाइ छी हम सब तो सूखा दुखा नहीं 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 सादा अब हम खेली पता है कथी है ऊपर से कथी? एहि सब के बाद भी हम खेली के नून मिरचाई अहाँ हाँ। बुझि लियौ नून मिरचाई देखियौ खाना पर नून मिर्चा बड़ा चाट कर लगै हमरा छै नून मिरचाई दादा भात सब बड़ हमर नीक कहि लगैया। के गेल हे बौआ काम करिया सादा जना निमहलौ तोहर बाप दादा बाप दादा सही बात तऽ काम ओने करब ताकि हम जिंदगी भरि टिक सकी सही बात रौनक राम बोली मैं तो चावल का खीरो खेलिए हम चावल के खीरो खेलिए हाँ हाँ खेलिए ने एक प्लेट का वो रहे ओ कथी रहे आमा माई के पूजा ना ना स्थान से आयल छलै प्रसादी गौतम जी कहै छथिन की हाल छै यौ ढोरबा जी नमस्कार सरकार गौतम जी नीके छै अपन कहियौ अपने सब नीक छी कि नहि हमरा तरफ से पूरे परिवार के धन्यवाद दऽ रहल छी प्रणाम करि रहल छी साथी जी जते गोटे जुड़लू हन चैनल से सब गोटे के प्रणाम नमस्कार एनाहिते चैनल से जल्दी जल्दी जुड़ू और एक कहलखिन एक वीडियो में सब कोई अपना अपना ओरिजिनल इंट्रोडक्शन दिया जी जरूर सब आदमी के इंट्रोडक्शन ओरिजिनल देखो के लेल ए एम पर हम चुना लाल जी के अलग सा वीडियो ढोरबा जी के घर के और इनकर पर्सनल भी इंफॉर्मेशन के बारे में अलग सा वीडियो आ फोपी जी ललमुनिया जी के बहुत जल्दी अपलोड करब हम वीडियो तो सब अपने सब देखो और ओहिमे सारा जानकारी मिलत अपने लोगन के। पूरे तभी सब तभी सब मंगरुआ मंगरुआ करै छै इधर आ। लल कथी छलै हन सती वाला ललमुनिया ये ललमुनिया के सातवीं वाला वीडियो बहुत नीक लागल सातवीं के डाइन वाला सतमी के डाइन हरेक समय पे अपन वीडियो बनाबैत रहू जी कोशिश तऽ हमर सबके रहैया कि जेहन समय छै जेहन माहौल चलि रहल छै ओहि पर मे वीडियो बनाबी अभिषेक कुमार कैसे हो दीपक जी बहुत बढ़िया बहुत बहुत धन्यवाद जुड़ू अपने सब चैनलसँ अखन हमसब दिवाली छठि आओर धनतेरस भैया दूज ई सबके वीडियो अखन हमसब बना रहल छी आओर एहिबेर गानाके साथमे छठिके वीडियो रिलीज हेतै आओर अहाँ सबके बहुत नीक एहिबेर नया चीज पर हमसब काज करबै आओर अपने सबके बहुत पसन्द आयत बहुत जल्दी हम एकर अहाँके वीडियो जे छै से अपने लोगनके बीचमे पेश करब आओर जरूर अहाँ सब पूरा परिवारके साथ ओ वीडियोके देखब बस अनुरोध यऽ कि हमर सबके चैनलके सब्सक्राइब कऽ लेब जतेक अइ नहि तऽ हमसब हर तरहके वीडियो अलग अलग चैनल पर डालैत रहै छियै जे नहि जानि अहाँ सब्सक्राइब नहि केने हेबै तऽ नोटिफिकेशन नहि जायत आओर जाहिसँ कि अहाँके वीडियो भी मिलैमे दिक्कत आयत अभिषेक मस्त लाल झा मस्त हँ अमरिंदर झा फोफी किया उदास यऽ भैया भाईजी कहाँ हँ उदास छी यौ उदास नहि छी तऽ एगो अहाँ गाना गाबि दियौ अच्छा झमकौआ गाबि गाबि दियौ कनि कनि उदास अहाँ लागि रहल छै जब तक झमकबै नहि तऽ तब तक मजा लेबै यौ चुनालाल जी अहीं कनि गाबि दियौ हिनका ऊपर कनि हिनका नचा दियौ हँ, नचा दियौ कनि अहाँ डांस करबा दियौ कनि पीछा हटि जइयौ चुनालाल जी अहाँ अपन जे गाना दियौ आउ तऽ आउ कनि पीछा आओर कनि पीछा घसकू कनि जइयौ तऽ फूफी जी किया अहाँ उदास लटकन ना ना झटकन ना बाजी और ना एते नहीं छी लटकल चुलबुलापन हीरोइन आ तब जाके अहाँके कहै छथिन सब मिलके उदास है कनि आबियौ तऽ जाउ जाउ कनि पीछा जइयौ तऽ जी कतऽ जी लकड़ी को सजा दीजिए आँख में गजरा लगा कऽ ओहो। केस में गजरा सजा कऽ ओहो। आँख में गजरा लगा कऽ केस में गजरा सजा कऽ नहीं जो गोर की जाली गिरा कऽ छौरा सबके दीवाना बना कऽ आँख में गजरा लगा कऽ केस में गजरा लगा कऽ आँख में गजरा लगा कनि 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 बढ़िया बढ़िया से डांस करू कनि गजरा कनि सजा कनि कऽ कनि कनि दुनू आदमी नीक से करियौ नहीं जो गोर बिजली गिरा कऽ छौरा सबके दीवाना बना के आओ आँख में गजरा लगा कऽ केस में गजरा सजा कऽ आँख में गजरा लगा कऽ केस में गजरा सजा कऽ नहीं जो गोर बिजली गिरा कऽ छौरा सबके दीवाना बना कऽ आँख में गजरा लगा कऽ केस में गजरा सजा कऽ नहीं जो गोर बिजली गिरा कऽ चुना लाल के दिल के बहला कऽ आँख में गजरा लगा कऽ आँख में गजरा लगा कऽ केस में गजरा सजा कऽ मैं जो गोरी बिजली गिरा कऽ छौरा सबके दीवाना बना कऽ आँख में गजरा लगा के केस में गजरा सजा के उंगली दुखा जाएगा एक आदमी लिखल के तते ने अहाँ आंगुर घुमबै छियै कि हुनकर आंगुर दुखा जेतै हिनकर भऽ गेलै आब हमर सुनू हँ कनि सुना दियौ हमर सैया जी धीरे धीरे बोले हाय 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 हो हमर राजा जी धीरे धीरे बोले कि मन करे हाले हाले हमर सैया जी धीरे धीरे बोले कि मन करे हाले हाले हमर राजा जी धीरे धीरे बोले हो हमर राजा जी धीरे धीरे बोले कि मन करे हौले हौले हमर सैया जी धीरे धीरे बोले कि मन करे मन छौ हमरो मन छै बुझि गेलियै के पिया पिया ओ पिया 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 जी तऽ छोटा छोटा बाप रे बाप ये मिथिला के रेहा देबै कि नहि रेहा देबै आइ बुझा रहल छै ई सब बारिश कराए देतै आइ चूना लाल जी के देख रहल छियै पूरा एकदम छथिन बौछार लगेने सब कलाकार छै पूरा मूड में कहै छथिन कि हम साइलेंट छियै उदास छी तें तऽ दर्शक बंधु सब आदमी के अहाँ सबके लेल हर तरह के प्रयास हर तरह के हम सब अहाँ सब इंटरटेनमेंट करी अहाँ सब जे छै से घर बैसल आनंद उठाउ एहिके लेल हम सब आदमी अपना भरि कोशिश केलहुँ कि अहाँ सबके एको सेकेंड हँसाबऽ हँसाबी कियाकि सब आदमी हमरा पता अइ कि काम काज अपन दुनियादारीमे एतेक नहि व्यस्त रहैत हैब कि सब आदमीके टेंशन दिमाग पर हैत आओर कनि अगर 2 सेकेंड 2 मिनट अगर हँसऽके मौका मिल गेलै तऽ एहिसँ बड़ा खुशनसीबीके बात की भऽ सकै छै आओर हमसब चाहै छी कि एनाहिते अहाँ सब हँसैत रहू अपना घर परिवारके साथ हमेशा आनन्द करैत रहू बहुत जल्द फेर हमसब लाइव आयब अपने सबसँ मिलब आओर हमसब अखन जाइके विदा मांगि रहल छी कियाकि सुबह हमसब फेर नया वीडियो लऽ कऽ बहुत जल्दी नया वीडियोके शूटिंग करबै आओर तब जाकऽ अहाँ सब चैनल पर देख पेबै तऽ जाइत जाइत दर्शक बंधु जाइके तऽ ओना मन नहि करै छै बहुत आदमी छी आओर जाइत जाइत जतेक आदमी छी लाइवमे आयल छी सब आदमीके हमसब प्रणाम अगर कोनो तरहके दिक्कत हेतै तऽ अहाँ सब त्रुटि हेतै तऽ क्षमा करब क्षमा करब आओर सब आदमीके जहाँ जे लगलै हमसब अपना मनसँ टूटल फूटल उल्टा पुल्टा किछु बाजि देलियै लेकिन एना अहाँ आरके आगे में तऽ नहि तो अगर बच्चे कुछ छी बुरा हमसब। लगल हो तऽ प्लीज कमेंट के माध्यम से बता सकै छी बता हमरा सकै सबके छी हम जा रहे हैं इस महफिल से आहा आपकी जानत है अरे जा रहे हैं इस महफिल से आपकी इनायत है आज मैं जो कुछ भी ये आपकी मोहब्बत है अहाँ सबके मोहब्बत छै जे हमसब एहि कदर छियै अहाँ सब परिवारके एक सदस्यके तरह छी आओर अहाँ सब एनाहिते आशीर्वाद प्यार दुलार सब कलाकार पर दैत रहियौ एनाहिते आगाँ से आगाँ बढ़बैत रहियौ तऽ हमसब चलै छी आओर बहुत जल्द मिलब फेर नया वीडियो लऽ कऽ जय मिथिला जय मैथिली।